आइ हम जानि गेलहुँ जे हमरा बेटा चलि गेलै, लेकिन ई पुत सुनबे नहि करै छै। आ हर समय जे कनियाके अढ़ेबै तऽ लोक की कहतै जे बेटा नहि छै, मरि गेलै, आ पुतोहु विधवा छै, आ हरदम जे छै से झाँइ झाँइ करि रहल छै, पुतोहुके देखऽ नहि चाहै छै। देखै एक ई काल्हिए नहेलियै रहए आ से साड़ी अखन तक कल पर रखल छलै। की करियै, अपनेसँ दऽ दै छियै सुखै लए। बाते नहि समझै छै। कनिया, कनिया ये, बाप रे, हरदम अहाँ घरेमे घुसल रहै छियै। कहलहुँ खाना आर बनेलियै कि नहा कऽ लिए? देखियौ, काल्हिए जे कपड़ा हम देलियै रहए, नहाइलियै रहए, से हमर साड़ी अखन तक छलै कले पर फेकल, आ जेकि अहाँ काल्हिसँ कते बेर कल पर गेलियै हन, आ एते मोट के रहै ओहिमे बालू रखल, जे बर्तन आर जे ऐंठ आर धोने रहियै, ओहिना भात रोटी एहि साड़ीमे रहै घुसल। कहू, इएह छियै पुतहुके लक्षण? आ इएह लए बजबै तऽ तुरत अहाँ टोल मोहल्लामे सब जे आबै छै तकरा लग कहै छियै जे जाकऽ हमर घरवला मरि गेलै, तैँ जे छै से हरदम हमर साउस देखऽ नहि चाहै छै। आ ई तऽ बुझै छै जे अहाँसँ ज्यादा तऽ हमरा दुःख छै। एतऽ हमर बेटा हन सोन सनक चलि गेलै। हम कऽ लेतियै ने माय, घरके भनसा भानस भानस केलाके बाद हम सोचिते छलियै कि सब धोइए लेतियै। हिनका जरूरी छलै ने ई सब केनाइ? काल्हिसँ तऽ आइ तक अहाँ धोइते छियै। अहाँ हम अखनी हम आबै छलियै बथानसँ तऽ ओ कहै छलै कि ओ काकी से ये झुल्ली, अहाँके पुतहु जे छै से रोजके कथी लए ओ गाछी तरफ जाइत रहैए, आ किला जे छै से ओकरा बथान पर फलबाके बथान पर दऽ कऽ जाइत रहैए, आ सब मरद बैठल रहै छै आ सब देखैत रहै छै जे कथी कोनो सामान घटै छै तऽ अहाँ नहि आनि दऽ सकै छियै, से पुतोहु के भेजै छियै। अहीं कनिया, सामान आनऽ नहि जाइ कथी छियै। आनै लए अहाँ रोज जाइ छियै? बन बात जाइ छियै अहिना, मतलब बाहर भीतर करऽ लेल। आओर किया जाउ? बाहर भीतर करै लए तऽ ओ तऽ सुबह शामके हमरा साथे अहाँ जेबे करै छियै घुमै लए, तऽ फेर जरूरी छै जे छै से जखन तखन रातिके निकलि जाइ छियै? कहाँ दिन सब सुतल रहै छै आ कहै छै दिनके अहाँ दुपहरियामे एहन सब किछु चैन भऽ नहि छै छै, तखन एहन निकलै किछु छियै। नहि छै। एहन किछु नहि छै। हम आबै छी कनि बाहर से। फेर देखियौ, ई अहाँ की कहि रहल छियै? बाहर भीतर नहि जइयै? कतहु नहि जाइके यऽ, घरमे जाउ। ई कोनो बात नहि भेलै माय, बाहर भीतर जे जाय के खाना आदमी के तऽ नहि निकालू। चलतै। नहि, कतहु नहि जाइके यऽ, खाना निकालू, हम खायब। हम केन दूरा पर से आबै हमरा छी। जोर से लागल यऽ, हम आबै ये देखियौ, गैसे हुकरै छै पानि बिना। कहलियै जाइ छियै पानि पिया दै लए, आ ई चलि गेलै बतकट। आ सब हमरा कहै छै टोल पड़ोसके लोक जे पुतहु अहाँके बेटा नहि यऽ आ पुतहु मसमास यऽ, आ की कारणसँ जे छै से घरसँ बाहर निकलैए, आ किछु जे नीच ऊँच भऽ जायत तब अहाँके रहनाइ मुश्किल भऽ जायत। सब तऽ ठीके कहै छै, लेकिन हम की करियै? जाइ छियै दूरा पर, कनि पानि पिया दै छियै गायके। सब लहा जाइ ले जाइ छै आ सब कपड़ाके ओनाही छोड़ि दै छै। असगरे धोइत धोइत कपड़ो लत्ता हम तबाह भऽ जाइ छी। जाउ। की? कतऽ हरदम अहाँ मने दौड़ा लगबैत रहै छियै? कहाँ कतौ काजे से ने जाइ छियै कि कतऽ जाइ छी? कोन काज से? काज होइ है को? यानी काज के नाम हम नहि जानियै? हाँ, सब कुछ जाना जरूरी है। केना नहि जानना जरूरी छै? अहाँके एक मिनट अंगनामे जी किया नहि अटकैयो? कहियो अहाँ 5 मिनट हमरा लग बैठ कऽ नीक बेजे बतियाइ छियै? जब राति कऽ अबै छी तऽ अहाँके नींद लगल रहैए, सुतैसँ फुर्सत नहि होइए, आ जब सुबह होइ छै तऽ आब जाइ छी लेट्रिन बाथरूम घुमै लए, गाछी बिरछी दिसन। ओतऽसँ आबै छी तऽ खा लै छी, फेर होइए दोस्त लग जाइ छी, आब काज लग जाइ छी। किया नहि अहाँ हमरा लग 5 मिनट समय दिअ अरे चाहै राति छी? के अहाँ तऽ रहै छी ने, बस भऽ गेलै। पति पत्नी जे होइ है ओ राति के भरि दिन कहीं भी रहो, राति के अहाँके घर तऽ रहै छी, बस भऽ गेलै। जादे सवाल जवाब नहि करू, की बुझलियै? हमरा लेट भऽ रहल छै। सुनू ने, कथी रे एते छटपटायल छी भऽ गेलै अंगनासँ? अरे छटपटायल नहि, काम है तब तै दुआरे जाइ छियै ने, बहुत जरूरी है। काम तऽ हरदम तऽ सब कामे रहैए अहाँके, बेकाम के अहाँ कहाँ कतहु जाइ छी? अहाँ कहै लए कथी चाहै छी? हम कहै लए ई चाहै छी जे चलू आब नहेलहुँ खैलहुँ, कनी काल आराम करबै दुनू आदमी तब जायब। हम आराम करे वाला नहि छी। हम दिन में नहि आराम करै छी। राति के हम आराम करबे करै छी तऽ दिन के कथी आराम करब? चलू ने, कनि बैठ कऽ नीक बजाय बतियेबो फेर करू। दिमाग नहि खराब करू, हटू, हमरा जाइ लेट भऽ रहल है। सुनू ने यौ। जाइ छियै अङ्गना, गोबर उठा लेलियै। देखी, चलि गेली, एगो बात नहि सुनै छी। कनिया। हम आइ गोबर आनि देली हन, एते दूर देखै छियै निपले छै, एते दूर आरो नीप लेब। आ ई कतऽ गेल मंगला? कतऽ जैतन, मियाँ दर जे मस्जिद लिखल छै हिनकरा। आँय, घरमे आबै छै, बस खाइ छै, ओतने धरि अङ्गनामे रहै छै, तकर बाद कतऽ पतनुकाल लै छै, कोइ ठेकान नहि। अरे तऽ अखने तऽ आयल छलै, अखने कतऽ चलि गेलै फेरू? ओकरा काज नहि है? कहलकै हम जाइ छी काम करै लए, हमरा काम ये। काम है? हरदम ओकरा काजे रहै छै कि एक बेर ई छोड़ा बात नहि मानै छै। आब की छनि नहि छनि से इएह जानथिन कि हिनकर बेटे जानथिन। हम तऽ एक बेर बजै छी तऽ हिनकरो खराप लगै छै आ ओकरो खराप लगै छै। हमरा जरूरी की यऽ बजैके? जहिना ई चमकै छै तेनाहिते ई छौड़ा करै छै। हमरा तऽ किछु नहि फुराइए। एकरो कहै छियै तऽ ई हमरे कहै छै इएह सनका देलखिन, आ ओकरा कहै छियै तऽ ओ हमर बाते नहि मानै छै। हम की करू नहि करू, हमरा तऽ किछु नहि फुराइए, दिमाग नहि काज करैए। एहि छौड़ाके लऽ कऽ एको बेर अपना काज करै पर ध्यान रहै छै? आ रहै छै, रहै छै गनझुक्कू जकाँ अङ्गनासँ भागि जाइ छै भट दबऽ। ई छौड़ा नहि हमरा गुदानैए आ नहि बहके गुदानै छै एको बेर, आ नहि कोनो काम धन्धामे मोन लागै छै। एकरो राखि दै छी। की करू नहि करू, हमरा दिमाग नहि काज करैए। केना कऽ एकरा हम समझा बुझा कऽ रखियै आ नहि करियै से। जाइ छियै कोनो दोस्तो महिमके कहबै, एकरा कनि नीक बुद्धि ज्ञान दियौ, जेहने अहाँ सब छी तेहने जे दिमाग जे एकरा नहि सही छै एको बेर। कतऽ रहि गेलै भौजी से नहि जानि। इहे चलते हमरा गुस्सा आबैत रहै ओकरा पर। टाइम दऽ दे है, अपने घुसि जाय घरमे, आ ओकरा चलते माय से बहुत से बात हम सुनि दै छी। चलि एली? आबि गेलियै? हँ। अब कतऽ लेट कऽ दै छियै एते? कतऽ लेट कऽ दै छियै? बाप रे, गाँव मोहल्लामे चाँइ चाँइ भऽ गेल छी हम जे अहाँसँ भेटै छी जे। करे दियौ, वैसा ही लोक शक करे है, बुझलियै? लेकिन ओकरा बात पर एबै तब तऽ हम अहाँ प्यारे मोहब्बत नहि करबै। ओ ठीक छै, लेकिन एहन तऽ नहि छै कि हमसभ किछु नहि करै छी आ गाँव मोहल्लावला झूठ बजै छै। करै छी तहने कहै छी ने। हमरा साउसके कोनो कोन धोछी कहि देलकै कि रातोमे अहाँके पुतोहु जाइए गाछी वृक्षीमे। बताही, के कहि देलकै से नहि जान। केना केना कऽ के तऽ हम निकललियै। खैर छोड़, दुनियादारीके टेंशन नहि लू। दुनिया वैसे ही कहे हाथी चले बाजार कुत्ता भौंके हजार। दुनिया समाज की कहि रहल है ओहिके फेरामे नहि पड़ू। हम दुनू की करबै से पहिले कहू। सुन ना। हँ। अरे लोग ओनाहिते एक दूसरे के कहै है दूसरे। कहावत में नहीं है कि हाथी चले बाजार कुत्ता भौंके हजार। दुनिया की कहि रहल है, गाँव समाज की कहि रहल है, ओकर चिंता नहि करू। बस हम अहाँ की करबै तेकर चिंता करू कि आगे अपना से सबके तऽ की होतै, बुझलियै। प्यार मोहब्बत कहाँ तक जेतै। प्यार मोहब्बत तऽ जतऽ तक जाइके चाही जाइए रहल छी, लेकिन ई सब कहिया तक हमसब करैत रहबै से नहि बुझाइए। अरे कहिया तक, जब तक छियै तब तक करैत देखू, रहबै। हमर घरवाला मरि गेल छथिन, हम असमात छी। फेर कहै छै लेकिन- घरवाला मरि गेल। अभी हम अहाँके घरवाला छी ने? अहाँ हमर घरवाला, हमरा माँगमे सिन्दूर रखने छी जे हमर घरवाला भऽ गेलै। अरे लवर छी ने। लवर ई कोनो रिश्तामे नहि अबै छै ई शब्द। मतलब हम मुसमात छियै, गाँव घरके नजर हमरा पर रहै छै। केम्हरो निकलै छी नीको काज लेल तऽ लोक शकेके निगाहसँ देखै छै, आ हम तऽ अहाँसँ भेटऽ अबै छी तऽ केना नहि लोक शक करतै? रहै दियौ, बात खतम करू। ओते टेंशन दिमागमे लेबै तब तऽ भऽ गेल। तब तऽ बुझियौ प्यारे मोहब्बत नहि करू, तऽ मिलनाइए जुलनाइ सब छोड़ि दियौ। न, से तऽ भेटऽ अयबे करै छी हम अहाँसँ। सुनू ने। हँ। एते गुस्सा नहि करू, बुझलियै? एना जे गुस्सा करबै, एना शरमेबै तऽ काम चलतै? कनि हँसू, कनि मुस्कुराउ, कनि हँसियौ न सजनी, गुलाब कहैया। कनि हँसियौ न सजनी, गुलाब कहैया। फूल झरि झरि का ये, फूल झरि झरि का अहाँ से प्यार करैया। कनि हँसियौ न सजनी, गुलाब कहैया। कनि हँसियौ न सजनी, गुलाब कहैया। बुझलियै? अरे प्यार मोहब्बत में एक दूसरे के हंसी खुशी में रहबै ने तऽ मिलहो जुले में मजा, आ मुँह जब फुलेने रहबै, हाफ केने रहबै तऽ काम चलतै? आँय? अखन तक तऽ हमर जीवन एहन भऽ गेल छै जे एते अहाँसँ प्रेम करै छी, फिर भी हमरा दिलके एकटा कोना अन्हारे रहै छै। कोई बात नहीं, सामने एतै तऽ ओहो हम इजोत करि देब। की सुनू ने। हँ। ज्यादे टाइम नहीं लगब, चलिए आबै छी ओन्नी से। केने से? बस एन्नी से दोनों आदमी चलू, आबै छी। छोड़ू ने। रुकू ना। घर जाइके छी, छोड़ू ना, जाइ छी। रुकू ना, बस भऽ गेलै। केना करै छी अहाँ? रुकू रुकू, भऽ गेलै। छोड़ू ना। रुकू ना। छोड़ू ना यौ। भऽ गेलै, रुकू ना। जकरा घरमे पुतहु रहतै से अहिना अलती धुरखुर अहिना ढहल ढनमल रहतै। सबके घर अङ्गना जे देखै छियै जे माटिओके घर छै तऽ नीकसँ जे छै से नीप पोति कऽ लगै छै जेनाकि जे प्लस्तर कयल छै तेना रहै छै। आँय, आबि गेलियै महारानी? आँय। हँ माय। कतऽ चलि जाइ छियै? कोन जे छै से टूट करै लए जाइ छियै, कोन बड़का ऑफिस जाइ छियै कि कतहु नौकरीमे जाइ छियै? सर्विस आर लागल यऽ जे ड्यूटी समयसँ जे छै से एकदम निकलि जाइ छियै अहाँ? हिनका तऽ कहबे करलियनि कि हम बाहर भीतर जाइ छी। आहा, ई एखन कते काल 2 घंटा पर एलियै हन, ताबे देखियौ तऽ हम घरमे जेनाही खाना बना कऽ सबटा ओहि अथी लगेन, ओहि चूल्ही लगेने एते मोट लागल अइ, सब साफ केलियै हन, निपलियै हन, हम खाना खेलियै हन, कनी सुइतो रहलियै हन। सुति कऽ उठलियै हन तऽ देखलियै हन नहि कतहु कोइ, तऽ फेर या ई सब या थूर थारे लगलै, कहलियै एहिके सरिया दै छी। आँय, हम नहि जाइ छियै गाछी बिरछी तरफ। आँय, पर्दा पोस करै लए जेतै तऽ 2-2 घंटा पर अयतै। अही लए बजबै तऽ कहतै साउस नंगटीनी छै, बड्ड बदमाश छै, आ नहि बजबै तऽ नाक टीक कटाउ। कतऽ चलि जाइ छियै अहाँ? कहलियै ने बाहर भीतर गेल छलियै या। आ दूरो पर गेल रहियै? गाय पानि बिना एकदम अथी होइत हेतै। नहि ने गेलियै दूरा पर? नहि गेलियै। केना जेबै? तहिनामे तऽ जे छै से बड्ड कोहबरके कनियाँ छियै, लेकिन घुमै नामे नहि होइए। एक बेर जे छै से बात नहि छै, घरेमे रहू, कोनो काम काज जे छै से देखाइए नहि दैत रहै छै जे की करू नहि करू। देखू तऽ। गोबर लऽ एलखिन, एके ठाम उझलि देलखिन। इहो नहि जे छिट्टामे छोड़ि दै छियै, सबके एके बेर घोरबै। यौ। की? माने एक भिनसरे जे गेलियै से अखन एलियै हन, आब फुर्सत भेल? काम से जखनी छुट्टी होतै तखने ने एबै। अच्छा, तऽ कोन एहन काम कऽ के एलियै, केना बतेबै हमरो? सब काम के तोरा जानना जरूरिये रहै हौ। अच्छा, हमरा जानना जरूरी किया नहि रहतै? हँ, ई भिनसर के भिनसर आ साँझ के साँझ गुल रहै छै अहाँ, आ बुढ़िया आबै छै तऽ 4 गो हमरा झाड़ सुना दै छै। बुढ़िया के तऽ ओनाहिते बोले के बीमारी है। यानी हम पागल छियै, बुढ़िया के बीमारी छै। हाँ, सब दुनू के दुनू पागल छै। अहाँ ठीक छियै? चल, खाना निकाल के ला, भूख लागल छै। खाना लाइए ला हरदम। ओना के कहलियै जे आइ घैला के रह देबै, घरेमे नहि निकालबै, अही लऽ कऽ सबटा काम करऽ लगलै। आइ बाल्टीनके कड़ी छोड़ा कऽ फेंक देलकै हन। आ देखो, एहिमे पानि जे पियै छियै तऽ कते नीक जे छै से। आँय? मर गे कनिया, की भेल ये? उल्टी किया अहाँके होइए ये? बैठू बैठू बैठू। की भेल ये? आँय? माथ घुमैया। माथ घुमैया? गे माय गे, माथ घुमै छै? माथ तऽ घुमै छलै जे आओर कथी होइए ये? पेट में दर्द होइया हल्का हल्का। गे दाय, गे दाय, माथ घुमै छलै, पेट में हल्का हल्का दर्द छै, जे छौड़ा हमरा पेट में रहै तब। आ ई अहाँ की बाजि रहल छै ये? कोनो तऽ जे छै से तेल पको नहि खाना बनलै हन जे बुझियै गैसो बनि गेलै हन। एनाही हमरा मोन घुमैत रहै छलै जा कि हमर बेटा रहै हमरा पेटमे तब। यै बोलू ने ये, यै एक बैग अहाँके केना उल्टी हुअ लागल आ माथा घूमऽ लागल आ पेटमे दर्द हुअ लागल? बोलू ने, अहाँके तऽ आइ तक किछु नहि होइ छलै। आँय, हमरा घरमे तऽ ओते कोइ तेलके सामानो नहि होइ छै ने, बाहरवला जे छै से कचौड़ी पकौड़ी आनै छै जे ओहो सब जे बसिया बसिया रहै छै तऽ उल्टी आ गैस होइ छै। बोलू ने जल्दी। हँ गे मौगी, बोल ने गे। तखन से तोरा कनिया कनिया कहै छौ तऽ बड़ होले। हँ, जब हम नंगटिनिए छै तऽ बढ़िया ने, तऽ नंगटिनी तऽ बोल ने जल्दी गे, बोल ने जल्दी। बाप रे बाप, गे जल्दी बता ने गे, किया उल्टी भेल? उल्टी के कारण की छै? जल्दी हमरा सुना, हमरा माथा लगैया टनकैया। बोल जल्दी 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 सुना, जल्दी सुना, नहीं तऽ आइ दै छौ बढ़िया से मर्रा तोड़ि दै छौ तोरा। नानी जे बनले हन आ घूमै के तू हैं, हम घर में आ तू जेबे वन में। बता ने के, जल्दी जल्दी बता। ना। बता जल्दी। हमरा पेट में ककरो धिया पुता भऽ गेलै। हे भगवान के, की कहले के, की कहले के मगे केकरो वाला धी? बाप रे बाप, जाय बात के हमरा डर रहे से हम हमरा जे छै से सुनै के मिलल। अरे इएह ला तू गाछी बिरछी निकलै छला, इएह तोरा ड्यूटी छलौ, इएह तोरा ओपी छलौ पढ़ाई के, इएह पढ़ै तोरा हम छोड़बौ नहि गे। हाँ हाँ कते जे छै से अथी भऽ गेलै गे, छोड़बौ नहि गे। हाँ बोल कते बुरा। हे भगवान गे, बता ने गे, बता ने गे, बता ने गे, केकर वाला छौ बता, जल्दी जल्दी बता, नहीं तो लल्ली पकड़ देना के दे देबो हम। जब हमर बेटा चलि गेल तब तखनी हमरा लेल दुनिया पूरा अंधेरा भऽ गेल। की जाने गेलियै कुल सोनिया पुतोह के हम किल्ला रखलियै, कहिए एक एगो बेटा ये मांगल चंगल रखै छै, आ चलि गेलै तऽ इएह पुतोह हमर बेटा के सहारा बनत हमरा बुढ़ापा के। बेटा के बदला हमर बेटा छी गे घिनौनिया, आ से कुल में दाग हमरा लगा देले गे। बाप रे बाप, सही ई पूरा टोला मोहल्ला जेने जाइ छलहुँ तऽ तेने कहै झुल्ली अहाँ जे बिना बेटा के पुतोह रखने छियै, कहियो ने कहियो अहाँके नाक टीक कटा जायत। एहिसँ बढ़िआँ ओकरा नैहरा किया ने भेज देलियै, अपन ओकर बाप माय दोसर बियाह कऽ देते रहै। हम सती सावित्री बनबै आ तब हम जे छै से माय अहाँके बिना हम नहि रहि सकै छियै। अहाँके बेटा चलि गेल दुनिआँसँ, लेकिन बेटा वाला हम सुख प्यार सारे चीज हम देब। हम एहन जे छै से हम नहि छी कुकर्म। ये केकर वाला छौ गे? ये कतऽ एना केलही बता गे, बता ने जल्दी गे, बोल ने, बोल ने गे कल मुही। मंगला के। मंगला के? बाप रे बाप, ओकरा तऽ अपने बियाह भेल छै, आँय ओकरा कथी करे कमी जा, तब तू ओकरा जे छै से गेलही बाधा दैला जे ओकरा तऽ बहू छै, आ तो ओकरा बहू के गेलही तू सौतीन बने लगे घिनौनिया जे तोरा कथी के कमी भेलो कि खाए के पिए के कि कपड़ा लत्ता के कथी के कमी कलियो से तू चलि गेलही ओहि मंगला से। जो जो ओहि मंगले घर में रहिए, जो हमरा नजर के सामने से। बाप रे बाप, जाइ छियै ओकरा मायके कहै लए कते बड़ा जे छै से हमरा पुतोहके साथ ही अन्याय केलकै। एना जे छै से केकरो साथ ब्याहवला नारीके साथ एते बड़ा जे छै अत्याचार नहि करैके चाही, एते बड़ा पापी इज्जतके साथ खेलवाड़ नहि करैके चाही। बाप रे बाप, एते बड़ा जे छै से घटना कऽ देली गे मौगी। चल चल तू हमरा साथे आ जाइ छियै मंगलाके घरमे आ तू ओकरे लग रहिए। चल जे की एकरा भेलै यार, चल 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 पहिले। हमरा अखन तक निपबो नहि केलकै हन आ हम बाधोसँ घुमि कऽ चलि एलियै। ये कनिया, कनिया ये। हँ माय। सुनै नहि छी अहाँके एते हल्ला करै छी तऽ? हम देखै छियै बाध बन घुमि फिर कऽ चलि एलियै सब चीज देख सुनि कऽ जे बकरी देखै छियै धान चढ़ि गेल छलै आ अहाँके एखन तक निपल नहि भेला ना, ओकरोसँ लड़ि झगड़ि कऽ हम एलियै हन। केकरासँ? ओ धान जे चढ़ि गेल छलै तकरा। एको बेर तऽ जाइ छै मंगला नहिए ने खेत पर देखै लए जे की होइ छै नहि होइ छै, किया तऽ कोनो चिन्ते फकीर नहि छै, कतऽ रहै छै नहि रहै छै हमरा कोनो थाह नहि पड़ैया। एलियै माय निपै लए तऽ ओलखिन बा घुमि घामि कऽ तऽ पानी हम कुटि दिए तऽ कथी के ई बजर खसुआ के की भेल? बाप रे बाप, हमर की भेल, की भेल? तोहर बेटा बहुत बड़ा जुलुम कऽ देलकै हमरा पुतहु के साथ। बाप रे कथी जुलुम केलकै? अहाँ चुप ना गे दाय, गे दाय, जे कतौ ने कोनो गाँव में एहन घटना कैने हेतै तेहन तोहर बेटा कैलकै ई घटना। अरे तऽ कोन घटना केलकै? कन कन के हमरा दरवाजा पर बजै छी अहाँ। कोन घटना केलकै हमरा पुतहु के साथ, हे ब्याहवला नारी के साथ? तोहर बेटा ए चोच में चोच मिलल को एहन ने कलको जे ओकर बाद तोरा बेटा वाला बच्चा हमरा पुतोह के पेट में पल रहल छै। हे, ई कथी बजै छथिन? हे, हम सही बाजि रहल छी। सही बजै छी अहाँ? हाँ बोला, कटीवा मुड़ी मचरा के पूछ। अरे एकरा माथा पर लिखल है जे हमरा बेटा वाला बच्चा है? माथा पर नहीं छै, पेट में छै ने, पेट में। पेट में छै, पेट में। अपने झूठ फूस के अखनी कलंक दै छियै। अखनी बात जे छै से पूरा फैसला ना बनि ना जेतै, ना जल्दी ना बोला। चुपचाप कथी करे ला एली? बोला पहिले मुड़ी मचरा के बोला। कथी केली एकरा तू? आ तोरा दुनिया में कोई नहीं भेटलौ, हमरे पुतौ भेटलौ, आ से तू हमरा पुतौ के जिंदगी खराब कर देला। तोरा तो अपने घर में बहु ढौ रहबे करो। बोल पहिले। कथी? तू कथी बोल छै ना सुनै छियै अहाँ? हम नहीं समझलिए बात के, तू सब कथी के डरामा के की करतौ? हम तोरा कहै छियौ तोहर वाला बच्चा आइ मसोमतिया के पेट में छै। हैं? की अहाँ बाजि रहल छी आँय दिमाग उमाग अहाँके खराब भऽ गेल की के बाज ने के तू किया चुप छी के बाज सही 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 बाज मुदा मुदा लगा सामने भैया बोल भाई चुप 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 करै छी सुनू ने ठीक छै अहाँ हमरा संगे किछु नहि केने छी सात फेरा लेने छी जे बहू के संगे ओकरे माथ पर हाथ धऽ के जकरा कोख से निकलल छी जकरा स्तन के दूध पीने छी तकरे माथ पर हाथ धऽ के अहाँ कहियौ कि हमरा संगे किछु नहि केने छी अहाँके खून हमरा पेट में नहि यऽ हाँ। चलि जायब ओ की बोलै छै मौगी खो शपथ आइ कहै छै खाइ शपथ ठीक है कहल कहल अरे शपथ कथी ला हम खेबै हाँ। एकरा साथे मिले जुले छलै एहिके मतलब की गारंटी है कि हमरे बच्चा पेट में पल रहल है सुनियो अहाँ कहै छलियै हम जाइ छी हम रोजगार करै लए हम जाइ छी दोस्त महिष लगन एकरा से कहिया अहाँके साथ घाट भेल मिले जुले के जहिया से एकर घर वाला मरि गेलै तहिया से बाप रे सुनै बाप छियै भगवान हो भगवान आइ जिंदगी से हमरा मौत भला ई जे तू जे हमरा सुनाबै छी ई सब बात मोचरुआ बुझलिही तऽ एहिसँ नीक तऽ पहिले हमरा मारि देता तब ई करम सब करता तोरा एते सुन्दर बहू सब मन नहि भरला ने टटीबा लगलही तू ओकरा साथे चोच में चोच मिलबै ले ई कहू पहिले हम अहाँके कोन सेवामे एहन कमी कयलहुँ जे अहाँ एहन कदम उठेलियै कोन सुख अहाँके हम नहि देलहुँ जे सुखके खातिर अहाँ पराया औरतके साथ एहन घटिया काम केलियै हन से जवाब चाही हमरा आ दही ओकरा जवाब तू और खाओ कसम उ कहलक हन ने, उ सही कहलक हन अगर अहाँ गलत रहै छियै तऽ खाओ कसम जे ओकर जिंदगी अहाँ तबाह नहि केलियै हन खाही ने रे। छी कथी कसम खाइए कथी खाइए मैं लका बहु लका कसम खा आइ जे नहीं तू जे छै से हमरा पुतोह के साथ एते बड़ा घटना केला पेट में बच्चा फैल रहल यऽ आइ अहाँके नाम लगबैया झूठ छी कि सच छी बोलो जल्दी झूठ नहीं छै सही छै सही तऽ अहाँ चुपू ने एखन पूछै छै कि नहि तऽ हाँ, केना पूछो। अहाँ बजै छी की कहै छी हम कथी कहै छी खाउ कसम कसम कथी ला खाइए ई जे कहि रहल है सही बात है हमरे बच्चा एकरा पेट में पल रहल है आब सुन लो विश्वास नहि होइ छलै भगवान आरो बचरुआ मरकी बा तोरा इएह करम करे के छलौ हन ठीक छै अगर सही कहै छै तऽ आइ से जे छै से इहो बहुत हो रहल हमर पुतोह जइहे हमर बेटा चलि गेल तऽ हमरा लेल पुतोहुओ नहि यऽ हम एहन अपना जीवित में न हुआ दे हम अपन सौतीन कदापि नहीं बना सकै छी कतऽ दै छियै अखन तऽ अपना जीवित में तऽ सौती ने बढ़ छै हमरा पुतोह के साँझ एते बड़ा घटना केलकै तखन तू कतऽ रहि गे मौगी जे तोरा से वाला जे छै से बच्चा पेट में अरे फैल सुनू रहल हमर छै बात, ई बात नहीं चुप रहथिन अभी तोरा कहला सुनू से ना। तऽ अगर अहाँ ई बात बाजै छी एखन तऽ एहिमे हमरा घरे वाला के गलती नहि छै एहिमे अहाँके पुतोहुआ के गलती यऽ कियाकि दुनू के जे कुछ भी भेलै हन से दुनू के मर्जी से भेलै हन। कुछ नहि हम समझ बराबर सकै छी। बराबर के हकदार छी कुछ ने बराबर के हकदार छै आब तऽ रखऽ पड़तौ तऽ रखऽ पड़तौ आ ई कतऽ जेतै माय एकरा साथे जे छै से के जे छै से बियाह करतै कुछ ओहि बच्चा के अगर ई हटा औरत दियौ के कहे के हिसाब से हमरो गलती रहे एकरा घरो वाला के गलती रहे दुनू के आधा आधा गलती चलैए बराबर गलती चलैए तऽ हम चाहै छी कि आधा वो ये ई रह आधा हम रहबै कदापि ना हुआ देबो ई तऽ हेबे करतौ यह ले अपना से आके मार के खा लेली और हमरा से आके फंसा के तू सुनू एना नहि होत अहाँ कनिया हाय अहाँ शांत रहू आ सुनू एकरा हम ही खर्चा दै छी बुझलियै आ डॉक्टर लग में लऽ जइयौ आ उ साफ करा दियौ बुझलियै तू बड़ चतुर। आ तकर बाद हाथ पैर जोड़ कऽ कहियौ एकरा घर में बैठै लए सुनत ना नहि सुनू कनिया सुनत ना हम डॉक्टर एतऽ जे जाय पाइ लेके एकरा से ऐसे नहीं कि हम थाना पर जाए ताकि कल के डेट में हमरा जैसे अबला नारी के साथ एहन दोसर कोई नहीं करे वएह बात तऽ हमहूँ कहि रहल छी चलू बड़ चतुर छै अभी एकरा हम बताबै छी की माय ओ थाना पर ठीक कहली हम जाइ छी हम ये ये घुमू हाय चलू हम कतऽ जेबै अरे चलू ना दुनू आदमी कतऽ जेबै गांव में लोग जानते की कहते कि माय के माय आनि देलियौ आब आब रखी बुझलियै आ लाउ घरसँ सिन्दूर माय हमर से जे गलती केलकै ओकर प्रायश्चित हमरा भोगऽ पड़तै हम जानै छियै ए आब जाई कोर्ट कह चढ़ी जेतौ कहै छौ हम केस कऽ देबौ तब की हेतौ से पहिले कह हैं कनिया आब अहीं कहू जकर कोन की हेतै तऽ गलती केलक होइया माय गलती नहि महा गलती केलकै हमर घरवला लेकिन जे गलती केलकै ओहि गलतीके सजा तऽ मिलैए के छै एक हम भी औरत छी दोसर औरतके कद्र केनाइ हमर फर्ज बनै छै अगर ओकरा जगह पर हमहूँ रहितियै चाहे अहाँ रहिती तऽ वएह काम करती जे बात ओ बजै छै से। मान के चलू अगर कोर्ट कचहरी जेतै ओहिसँ पूरा दुनिया घिनेतै आओर फैसला फिर वही जगह अयतै, ओकरा लास्टो लास्ट रखैए पड़तै। ओहिसँ अच्छा छै जे अभी झाँपल पर्दा ओकरा रखि लिअ घर। हमरा तऽ दुख पड़बे केलै, एकरा गलतीके सजा तऽ हमहूँ भोगै छियै। की कहै छौ? की कहतै ई, की कहतै ई? तऽ आब बजतै ने, आब ने मुँहमे बकार छौ। ओ ओना नहि बजतै जब तक थाना पर नहि जेबै, जब तक अयतै नहि तब तक नहि समझ। नहि नहि, थाना पर नहि जाउ, अहाँके हम घुरा कऽ अनली हन ने। अहाँ की थाना पर नहि जाउ, कहीं नहि जाउ। अहाँ पुतोहके निसाफ चाही, निसाफ मिलत। सब तऽ मिलबे करतै। सबटा जे छै से जुलुम तऽ हमरा भेलै। माय सिनूर नेने छी, एकरा मुंह बंद कैला से कहै छी। आ ठीक छै, हम जाइ छी अनै लए, बुझलियै? एकरा मुंह बंद कैला से काम नहीं चलते, मुंह खोलू। जखन अहाँ घर से भरि भरि दिन बाहर में अथी रहिए, फिरार रहिए, अगर पूछे छलियै तऽ हमरा पर अहाँ खोजा के दौड़ै छलियै। आ आबि गेल अहाँके कारनामा सामने आ? इएह लए कहै छलहुँ, अगर काश अगर ठीक छै, हमरा हेले ले। कहने रहिती तऽ एहन दिन देखऽ नहि पड़तै। लमका सिन्दूर तो आब कर बियाह। दिया जाकऽ ओकरा सिन्दूर। दाइ अहाँ नहि कानू कि हम छी ना, अहाँ नहि कानू। भरोसा हमरा तोड़ि देलियै। आइ हम जानि गेलहुँ जे हमरा बेटा चलि गेलै, लेकिन ई पुतोह पर कोई भरोसा नहि। बहुत हम उम्मीद और आशा लऽ कऽ हम छलहुँ अहाँ पर, और पुतोह कखनो नहि मानै छलहुँ, हम बेटी समान मानै छलहुँ। सही कहै छै, पराया के बाल बच्चा कखनो नहि अपना होइ छै, और अपन बाल बच्चा अगर नांगरो लुल्हा रहै छै, घेघो बता रहै छै, तऽ अपन औलाद अपन होइ छै। अभी नहि कनती। हिनकर दुख पड़लै तऽ हमरो दुख पड़लै रहए। हिनकर बेटा दुनिया से चलि गेलै तऽ पुतोह छिना गेलै, लेकिन हमर तऽ सुहाग छिना गेलै। किछु बजत नहि, घर जेतै। जाउ अहाँ अपना अंगना जाउ। माय। की? दुनू के कहियो ने मुँह की टुकुर टुकुर ताकै छी कि लऽ के जेतै एकरा घर। आ जाओ ना, जाओ जाओ लऽ जाओ एकरा। हम तू जे नहि देखबही ना तऽ एकर हम छियै सहारा। जाबे हम जीबै ताबे एकरा हम सहारा देबै। मुँह की ताकै छी टुकुर टुकुर? जाओ ना दुनू घर, जाओ घर। माय। की, अहाँ कथी लए कानै छी से कहू। हमर जिंदगी बसे से पहिले उजड़ गेलै। अरे उजड़ गेलै, अहाँ लए हम छी, बुझलियै? जाबे हम जियब ना ताबे हम अहाँके देखब। अहाँ नहि कानू एको बेर। ई केतनो बुझलियै? देखथिन हमरा, केतनो धन दौलत दऽ देथिन, केतनो रुपैआ पैसा दऽ देथिन, लेकिन पतिके प्यार ही हमरा नहि दऽ पैतै। आओर ओहि बेचारीके एक पति मरल छै, एक हमर सुहा, ओकर सुहाग उजड़लै, दोसर ओ हमर सुहाग उजाड़ि देलकै। हम एहिसँ बढ़िआँ घर जा रहल छी, अपना मायके घर। नहि, अहाँ कतऽ जायब? अहाँ लए हम छी, बुझलियै?